सरकार गुरु बाबा के नजदीक जब राजा रानी पहुंचे छे, राजा रानी के पीतांबरी वस्त्र दोनों प्राणी गुरु बाबा के चरण में लटक जाए छे। गुरु बाबा के चरण में लेब लेब के दंडवत प्रणाम करे छे। राजा रानी के व्यवहार दे गुरु बाबा कहे छे, बाबू के छिया तू? हे हो हमारी तन देख के तो लोग भागे राह रास्ता छोड़ दे छे। ऐ विपत के बेर में बाबू तू के छिया, क्या चरण में गिरे छ? हमरा कोढ़िया शरीर भेल ये, हमरा कोढ़िया घाव ये बाबू, हट के प्रणाम करो। प्रणामे करब तो हट के करो। राजा रानी दोनों प्राणी खार भा जाए छे। गुरु ज्योति बाबा के शरीर से कहीं कहीं जे लहू चले रहे, कहीं कहीं पीब जे कोढ़िया घाव के रहे, राजा रानी पीताम्बरी वस्त्र से दोनों प्राणी लहू पीब के पोछे छे। बाबा हम एक अधम चंद्रबली छी, ऐ हमर धर्मात रानी पतिवार्ता चंद्रावती छिए। यहाँ के सेवक, यहाँ के दास, यहाँ के शिष्य कल के हे राजा तोरे नाम सुन के तो हमें लिया ये किया अन्याय करे छो। पीताम्बरी वस्त्र से राजा तू लहू पीब के पोछे छो, कोढ़िया छुआ छूत के बीमारी होई छे। ए राजा राजा ऐ कोढ़िया घाव के तू पीताम्बरी वस्त्र से किया राजा रानी तू पोछे छो। कल के बाबा यहाँ लिए ने लहू पीब छिए, हमरा लिए अमृत छिए। श्रोता भगवान हमारी माँ बहन बाबू भैया सरकार है, सरकार हमारी माँ बहन बाबू भैया सब राजा रानी दोनों प्राणी सरकार गुरु महाराज के जहिना बच्चा सब हकदोली बनावे वही सामान लै गेलै राजभवन में ले जाए छे। हमारी माँ बहन बाबू भैया सब गुरु बाबा गुरु बाबा के राजा रानी दोनों प्राणी चरणामृत ले छे। किछ चरणामृत पीबैया, किछ शरीर पर छिटैया, किछ गिरही भवन में छिटैया। सरकार जहिना सबरी के भक्ति में भगवान श्री रामचंद्र जी खुश रहे, झूठ बैर के भगवान ओहि प्रेम के भाव से खाए रहथिन। अब विदुरानी के केला के छिलका भगवान श्री कृष्ण खेलखिन रहे। वह समान है राजा के द्वार, राजा के मान प्रतिष्ठा, राजा के सेवा सत्कार से गुरु महाराज मग्न छे। नए राजा रानी दोनों प्राणी गुरु महाराज के हर्षोल्लास में गुरु महाराज के भोजन के लिए पूछे, नहीं जल के लिए पूछे, गुरु महाराज के सेवा में मग्न ये। अन्य गुरु बाबा के भूख प्यास लागे छे, भूख प्यास सब मिट गए, जे कि भूख प्यास के कारण ही गुरु महाराज राजा के द्वार एलखिन रहे। श्रोता भगवान भगवान रानी मग्न छई जय हो आ राजा मग्न छे। वह समय में गुरु बाबा के कदली के याद आवे छे। भगवान तो हमरा कदली लिखने छे, हम ए राज दरबार में राजा के यहाँ कोना चले लिए। बाबूजी गुरु ज्योति बाबा राजा से कल के राजा अब हम तोरा यहाँ नहीं रहबा, भगवान हमरा केदली कौल करार लिखने ये राजा 14 वर्ष के लिए केदली में रहे पड़ते। अब राजा हम तोरा द्वार नहीं रहबा, अब केदली हम चल जेबा। राजा रानी जी सरकार श्रोता बाबू ओए अमृत चरण चरणामृत के जे रानी छीटे रहे अपने से गृह भवन में, रानी लग राजा जे छे हे प्राण प्रिय गुरु महाराज तक केदली जाए छे। गुरु महाराज कहै छथिन हम अब तोरा द्वार में नहीं रहबो। रानी आबै छै, राजा एलखिन हे। गुरु आई के जय हो। ये समाज बाबा गुरु आई चारा चाराना में ये यौ गिरै छै राजा रानी, हे यौ कानै छै जारा ये। हे यबे बेजा हे यबा बाबू भैया सा हे राजा गुरु वही चरण में, हे राजा रानी गुरु वही चरण में, ये गिर गेले राजा, हे यो कन्हैया जा आरा, हे यो बे जा। आहा सरकार श्रीगौर गुरु के चरण में राजा रानी दोनों प्राणी गिर के कानै छै। आ सरकार गुरु बाकल के रानी किया कानै छ? रानी राजा किया कानै छ? राजा कि तोरा अछमित नगर में हाथी हथसार कैम गेलो, घोड़ा घोड़सार कैम गेलो, कि नौकर नौरी मुंशी देवान कैम गेलो, हीरा लाल जवाहर मोती कैम गेलो, किया कानै छ? रानी रानी गुरु महाराज से जवाब करे छे, हे गुरुदेव अछमित नगर में नहीं हाथी हथसार कमले, नहीं घोड़ा घोड़सार कमले, नहीं नौकर नौरी मुंशी देवान हीरा लाल जवाहर मोती कमले। कल के तब तो काने किया छो? कल के बाबा एके गो कारण ई दुनिया हमर पूरा अन्हार लागैया। बाबा बाबा एक संतान के कारण, एक पुत्र पुत्री के कारण ए नगर समाज में ननंद गोतनी अरोसनी पड़ोसनी के उल्हन उपराग सहेल पड़ैये। बाबा या पूरा प्रजा निपुत्रा निपुत्री निपुत्रा राजा निपुत्री रानी कहिए। आ ए राज में कोई साधु संत ऋषि महात्मा संत मोहंत भोजन नहीं करैये। जय हो बाबा एक संतान के कारण हम पुत्रहीन छी, संतानहीन छी। गुरु बाबा कल के राजा रानी अभी जे तू दोनों प्राणी काने छ अभी तो हम अपने विपतल छिए। हमारा अपने भगवान कंचन शरीर तोड़ कोढ़िया निर्माण क्या दिलके ये, चिन्हलन चिन्ह क्या दिलके, आपन वीरान बना दिलके ये। कोढ़िया गैत पर गोसाए एक दू दिन नहीं, एक दू मास नहीं, एक दू बरस नहीं, 12 वर्ष केदली जंगल हमरा लिख दिलक ये। ऐसे में मैं तुझे काने छ हमरा से की हेता रानी? ए राजा राजा कबीर बाबा कहलखिन ये इतते अंधा जात है उतते अंधा आत, अंधा को अंधा मिला मार्ग कौन बतात। राजा हम हूँ विपैत के मारल तोरो विपैत पड़ल छ, हमरा से तोहर विपत्ति नहीं छड़ैत। हाँ छड़ा जेती है राजा। जय समय में समय में भगवान भगवान पपी हे हरा राजा हो। पोपी नगरी में भगवान हमरा पर सहाय सन्मुख रहे। राजा राजा पोपी नगरी ओहि गहबर में हमरा मुखार वृंद द्वारा अंधा के आंख कोढ़िया के काया बांझी मरोछनी के कोख में संतान दे रही है। राजा जे कानल अरदसिया आवे रहे ओकरा हंसा के हम पोपी नगरी से भेजे रही है। हो राजा राजा आय जे तू एक पुत्र के कारण कानै छ, ओहि समय में तू कहाँ गेल रे, कहाँ तोहर सुरता रह। ओहि समय में जाऊं तू राजा पोपीपुर जाके डाली लगा देती हो आ कहे भगवान के कृपा भै जेती है, पार ब्रह्म परमेश्वर ठाकुर जी बाबा धर्मराज के कृपा भै जेती है। राजा एक बेटा एक बेटी एक संतान के कारण तू अभी कानै छ। राजा राजा ए धर्मात्मा ए सत्यवादी सत्यवादी ओहि समय में जो तू अती है भगवान सहाय भै जेती है तो हम तोरा वचन देती है। राजा ए राजा ओहि समय में हम आइए के ये ए धर्मात्मा ये के ये ला जय हो। हे हो लारपू पुरैन से हो सत्यवादी हे हो रानी के लेती हा 5 पुत्र। हे हो